प्रणाम अहाँ सबके हमर नवका वीडियो में जुड़े के लिए बहुत बहुत धन्यवाद। और आइ हम आयल छी अपन जिम और आइ भेल यऽ तऽ गुड़गाँव में बहुत ज़्यादा बारिश, तऽ आइके सीन जे हेतै गुड़गाँव में से बहुत ही खतरनाक सीन हेतै। तऽ चलू अहाँके देखबै छी और मिलबै छी अपन साथी सब संगी सब, हमर राहुल दोस्त जे हमरा लै लए एतै। तऽ चलू अहाँ सब जिम। हमर सबके घरके रोड छै तऽ ई साफ यऽ, एतऽ पानि नहि यऽ कोनो तरीकाके, तऽ अपना सब फ्रीली चलि सकै छी। आगाँ देखबै पानि बेसी मिलतै। चलै अहाँ सब देख सकै छी कि गुड़गाँव में बहुत बेहतरीन पॉश एरिया छै गुड़गाँव का, और ओकर हालत की छै। अगर अहाँके आधा घंटा एक घंटा बारिश भऽ गेल तऽ गुड़गाँव में अहाँ देख सकै छी बहुत बुरा स्थिति छै। मतलब अपन बिहारो से ज़्यादा स्थिति खराब रहै छै तका हाईवे का, तका रोड का। अहाँ देख सकै छी ओहिसँ बेसी ट्रैफिक आ पानि हरेक जगह अहाँके मिल जायत। हाईवे तऽ अखन साफ छै, लेकिन और कनि अगर आधा घंटा बारिश होइतै तऽ हाईवे ब्लॉक भए जेतै। अहाँके देखतियै तऽ अहाँ सब तऽ देखियौ, अहाँके देखबै छी आइ जे गुड़गाँवके की स्थिति छै शामके समय। तऽ चलू आगाँ चलै छी, देखै छी और की की होइ छै गुड़गाँवमे अगर बारिश भेलै हँ तऽ। अहाँ देख सकै छी कि एतऽ लाइटो बिजली चलि जाइ छै अगर अहाँके बारिश भेल अहाँके आधा एक घंटा तऽ। अहाँ देख सकै छी, कहल जाइ छै कि गुड़गाँवमे जे सुविधा छै से सबसँ बेहतर छै हरियाणाके अंदर, कियाकि एतुका जे रिवेन्यू छै हरियाणाके रिवेन्यू सबसँ बेसी अगर 80% के आसपास गुड़गाँवसँ जाइ छै हरियाणाके लिए जे टैक्स वैक्स जाइ छै से। अहाँ देख सकै छी ओ शहरके स्थिति की छै। अगर आधा घंटा एक घंटाके बारिश होइ छै तऽ पूरा तरीकासँ कोलैप्स कए गेल छै, नहि कोनो व्हीकल नहि किछो अहाँके अवेलेबल हैत। देख सकै छी अहाँ काफी ज़्यादा तहस नहस मचि गेल छै आधा घंटाके बारिशसँ। हमर जूता वूता सबटा भीग गेल यऽ। रीजन छै कि पानि बड़ छै, हम बाइक पर छी, तऽ ई सौभाग्य भेल हमरा लिए कि जे हम अहाँ सबके ई सब देखा पाबि रहल छी। देखियौ अहाँ एक गाड़ी फँसैवला छलै एखन। देखियौ अहाँके आगाँ लगे चलै छी अहाँके यमुना जीमे आबि गेलै हँ। यमुना जीके गुड़गाँवमे बहै छै पानि। अहाँ सोचैत हेबै गुड़गाँवमे कतऽसँ एलै, तऽ देख सकै छी अहाँ। भाई रोकियो मत, रोकियो मत, रोकियो मत, रोकियो, जाने दे जाने दे। अहाँ देख सकै छी कते पानि छै, मतलब आधा बाइक ऊपर के पानि छै। ओहो, सबटा यातायात के साधन ठप पड़ि गेल छै एतऽ, किछु नहि ककरो समझ आबि रहल छै, पूरा एकदम ठप छै। तऽ चलू हमसब पहुँच रहल छी अपन जिम। हमर मित्र जे छै राहुल, हमर लंगोटिया यार, ओकर साथ हम जिम आयल छियै कियाकि ओकर नाइट शिफ्ट छै। तऽ कहलकै चल, हम कहलियै चल कनि व्लॉगो भए जेतै, अहाँ सबसँ कनि बातो भऽ जायत, एहि वजहसँ हम आबि गेलहुँ। अहाँ देख सकै छी। चलू चलै छी जिमके अन्दर। जिम बंद है क्या? तऽ आबि गेल छी हमसब अपन जिमके पार्किंगमे। पार्किंगमे आबि गेल छी, अपन बाइक लगेलहुँ हँ। राहुल लगेलक हमर सबके बाइक। हे राहुल, हमारे भैया से यही देख रेख करते हैं इस बिल्डिंग की। और नमस्कार कौन करता है रोज सुबह आके आपको? कौन करता है? आप ही करते हो। देख रहे हो, नमस्ते भैया। तो ये अपन सबके छथिन एतुका वॉचमैन। और राहुल देखियो केला ला के चलि देलकै हँ आगा आगा। राहुल राहुल राहुल, तो आबि जाउ अहाँ सबके लए चलै छी अन्दर जिम के। ऑनर से अहाँके ऑनर मालिक आदमी छथिन ओतऽ। जिम में लाइट के लिए कटि और अंधेरा में भऽ रहल छै सबटा चीज। देख सकै छी अहाँ जे इन्वर्टर के लाइट से जे जलि रहल छै से जलि रहल छै बस। राहुल पानी। मिलबै छी अहाँ सबके एतुका ट्रेनरसँ, जिमके ट्रेनरसँ, तऽ देख सकै छी अहाँ। हेलो हेलो गाइस, ई बहुत बढ़िआँ जकाँ सिखबै छथिन एतऽ, हमरा सबके कोनो एहन चीजके दिक्कत नहि होइए और हर चीजके नॉलेज छै इनका पास। अहाँके प्रोटीनसँ लए कऽ हर चीजके नॉलेज छै इनका। एकर पीछे से, पीछे से। ये हमर राहुल छै, जिम बॉय। सकै छी अहाँ, ट्रेनर भैया जे छथिन से पर्सनल ट्रेनिंगो दै छथिन एतऽ। पूरा बढ़िआँ जकाँ ख्याल राखल जाइ छै एक एकटा पर। तऽ चलू हमहूँ करै छी एक्सरसाइज। स्कूल में ये एक बहुत ही बढ़िया आर्टिस्ट था। आर्टिस्ट की वजह से कद्र होती है इस दुनिया में। ओके, मैथिली में था, मैथिली में था भाई, कट कट कट। ई अपना सब आबि गेल छी अहाँके डम्बल सेक्शनमे। डम्बल मतलब एक तरीकासँ समझ लियौ कि गाँवमे जे मुङ्गरी होइ छै ने, जैसे कहल जाइ छै कि बच्चा सबके कि जे मुङ्गरी सब कुटबो, तऽ ई मुङ्गरिए समझि लियौ अहाँ, ई मुङ्गरी छै। सब उठबै छै, भारी भारी वेटके होइ छै। हैवी वेट उठेनाइ मतलब जे शरीर बनेतै ओ इएह सब कए रहल छै, देख रहल छियै। देखियौ सब मोस्टली इएह करै छै, कार्डियो कम एक्सरसाइज करै छै लोकसब। अहाँके हैवी वेट ज़्यादा करत, कार्डियो एक्सरसाइज कम करत। जे विराट कोहली सब कार्डियो बेसी करै छै, अहाँके विराट और एथलीट छै। हैवी वेट अहाँके बहुत लोक करत, तऽ ई हैवी वेट छै मुङ्गरी उठेनाइ। तऽ चलू और देखबै छी अहाँके और किछु किछु। देख लियौ, देख लियौ, ई एक्सरसाइज कयल जाइ छै अपन बैकके लिए। राहुलके बहुत जरूरी छै एक्सरसाइजके, तऽ राहुल कऽ रहल यऽ। हमसब एगो एक्सरसाइज करैवला छी जे कनि हटि कऽ छै, तऽ राहुलके वएह केनाइ छै। तऽ राहुल पूछि रहल छै, ढूँढ रहल छै। हमर सबके जे ड्रीम ट्रेनर छथिन से खुद आबि गेल छथिन ढूँढैके लिए और फाइनली मिल गया। ओके, फाइनली मिल गया, मिल गया, मिल गया, मिल गेल फाइनली। और हमरा सबके समझेथिन कि एक्सरसाइज केना हेतै। चले अभी कर बता दीजिए हमें कैसे करना है। चल रहा हूँ। देख सकै छी अहाँ, राहुल घुंघरू पहिर लेलकै अपन पैर में। भैया ये घुंघरू है ना? ओके, welcome हुई वाला है। दोनों से करना ना भैया। बसंती वाला डायलॉग अगर बता देना, बसंती के सामने मत नाच रहा है, सामने नाचना। बीप क्या दियो कुत्ता का। ओके, तो राहुल तैयार हो गया घुंघरू पे डांस करने के लिए। ये रेडी, हम इनको मना कर रहे हैं लेकिन ये मान नहीं रहा है। ये डांस करेगा ही करेगा, नहीं करेगा ही करेगा। जैसे बसंती नहीं मानी थी ना, ये भी नहीं मान रहा। ओके, let's start. चलिए करवाइए इसका। चलो, ट्रेनर भैया खुदे अपन समझा रहल छथिन केना हेतै केना नहि। तऽ ई एक्सरसाइज सिर्फ राहुल करते, हम नहि करब। तऽ अहाँके देखायब राहुल केना करै छै एक्सरसाइज। राहुल बहुत बहुत हैवी ड्राइवर छै। एकर नाम छलै पहिले कलुआ, ई रहै काला और पूरा दिन धूपमे बहै छलै। फेर पता नहि अचानक की भेलै, 2-4 साल बाद देखलियै एकरा हम, तब पता नहि गोर भए गेलै। तहन बादमे पता चलल कि जे बॉडी पर फिटनेस पर ध्यान देबऽ लगलै। अभी काला नहीं रह गेलै हँ, राहुल नाम से पुकारल जाइ छै, पहिले कलुआ कलुआ कहिए एकरा। तऽ अहाँ सब नहि कहबै कलुआ एकरा प्लीज। आज हो जाएगा इसका? आज today no possible. Not possible, okay. अभी रुक जाओ, उनको करने दो। ओके, जगह नहीं मिलने एकरा, ताहि वजह से एकरा रोकि देल गेलै हँ। आप अहाँ सब जुड़ल रहियो आगाँ के कार्रवाई के लिए। देख सकै छी अहाँ सब, देख सकै छी अहाँ सब राहुल का एक्सरसाइज पूरा तरीका से करायल जा रहल छै ट्रेनर के साथ। निगरानी पूरा तरीका से ट्रेनर का, 1 इंच नहीं हिलते। राहुल अपना पैसे दिखा दे। आप सब्सक्राइब कर देना इस चैनल को और देख लेना, मतलब देख लेना इस लैंग्वेज को। बहुत आसान है समझना, मतलब जैसे कि मेरी लैंग्वेज में है ना, कहा जाता है कि जैसे मैं अभी कहूँ अपने लैंग्वेज में कुछ कहना चाह रहा हूँ, हाँ बड़ नीक आदमी छिए, तो कि मतलब समझे कुछ आप? तो आप आदमी के बारे में कह रहे हो, क्या कह रहे हो? ओके, तो मैं कह रहा हूँ कि आप बड़े अच्छे आदमी हो। इनका पता नहीं है कि की कहल जाइ छै मैथिली के, तो तैयो ई सब्सक्राइब केलखिन हमर चैनल के, अपन सबके प्यार दे रहल छथिन चैनल के। तो चलू देखै छी कि आगो ई प्यार देथिन कि नहि। एगो और ट्रेनर छै हमर सबके जिम में, 4-5 टा ट्रेनर छै, तऽ अहाँके एगो और ट्रेनर से मिलबै छी अहाँके। तऽ आबू अहाँके मिलबै छी एगो नवका ट्रेनर से। हाय करिए आप हमारे, करियो हाय। ओके, तऽ ई एगो नवका ट्रेनर छथिन एतऽ, अखने ज्वाइन केलखिन, शायद 1 महीना भेलै हिनका। 5-6 टा ट्रेनर छै जाहिमे से इहो सिखबै छथिन और बहुत ही बढ़िआँ सिखबै छथिन। तऽ अहाँके किछु टिप्स देथिन बताइए। हमरा माइक के लिए कहि रहल छथिन बार बार कि माइक लऽ लिअ, तऽ हम कनि दिनके अंदर माइक लए लेब अहाँके, नहि तऽ कहै छथिन जिम से उठा के फेंक देबै बाहर। तो ये इसके पर्सनल ट्रेनर हैं राहुल के। तो कल के बारे में आप बताइए क्या? कल भाई की लेग है। ओके, लेग वर्कआउट है भाई का। भाई कल मैं नहीं आया, कल मेरा ऑफ है। नहीं, अगर कल नहीं आया तो कल इसका रिमांड है। ध्यान रखना। पहले हाँ कि भेलै हँ कि पर्सनल ट्रेनर छियै और ई राहुल के कहि रहल छै कि काल्हि लेग के एक्सरसाइज करबै थे। तऽ राहुल कहि रहल छै हम एबे नहि करब लेग के एक्सरसाइज के वजहसँ। बहुत नॉलेज छै हिनका और समझ छै प्रोटीन के बारे में, कते की लेल जेतै, मतलब हमरो नॉलेज नहि कि की केना होइ छै एहिमे। बस हमरा ई पता है कि एक्सरसाइज कयल जाइ छै फिटनेस के लिए, प्रोटीन शेक ये वो this that बहुत सारा चीज होइ छै एकरा सबमे। चलू हमर सबके टाइम भऽ गेल यऽ घर जाइके और हमसब घर चलै छी। आइके लिए बस एतबी, और हमरा से एगो आग्रह यऽ कि अहाँ सब लाइक शेयर और कमेंट के बटन में जरूर क्लिक करू और ओहिके बारे में किछु बताउ, वीडियो के बारे में अगर कोनो जानकारी चाहिए अहाँ सबके या फिर ओकर बारे में कोनो अहाँके नीक लागल तऽ ओ बताउ अहाँ सबके। तऽ बहुत बहुत धन्यवाद, अहाँके मिलै छी हम फेर अगला वीडियो में, नेक्स्ट वीडियो में। तऽ अहाँ सब बेल के क्लिक कऽ लिअ अगला वीडियो के देखै के लिए, हम वीडियो डालैत रहब लगातार। तऽ मिलै छी कहीं देर बाद, काल्हि परसू तक। ई हमर सबके लॉकर छै, एकर अंदर अहाँ सब सामान राखि सकै छी अपन जे अहाँ अनने छी घरसँ। तऽ हमर सबके लॉकरमे देखियौ, केले वेले तऽ ले ले। हाँ, तऽ हमसब अपन अपन सामान लए लेलहुँ हँ और चलै छी हमसब। तऽ आइके लिए बस एतबी, अहाँके मिलबै छी हमर सबके मालिकसँ। तो ठीक है भैया, हम सब चलते हैं। Okay okay, good night. Good night भैया। देख सकै छी अहाँ कूलर ए सी सबटा लागल छै। तऽ चलू pack up pack up pack up pack up pack up.